आना बैठ ने यहाँ पर इज्जत में आना। लाइन कटि गेलो, हमरा के अन्हार भऽ जाइ छै। आना, बैठ ना। दगे हमरा गाड़ियो घोड़ा छूटि जेतै, बूढ़ आदमी, अन्हार भए जेतै, हमरा जालो नहि हेतै ये। तो कनी देर रुकू ना, तऽ अभिये जेबही? ए, कनि ककी ननिया हमरा केस कोकै। अच्छा, रुक रुक। चलि बैठ। जाइत हम रहू। माथा झाड़ि दै छियौ, एक घंटा रुक तऽ जाइहे। अबै छै जल्दी आ जाइला करै छै। गाड़ीके नहि भेटै छै, हम बूढ़ आदमी नहि लड़ सकब हम। एते जल्दी अबै छै, एते जल्दी जाइला रहै छै करै। खूबे जल्दी जल्दी आब साँझ अइहे, 4 दिन के छुट्टी रहतौ तब अइहे हमरा यहाँ। काल्हि ले आइए, कहै छै कि जाए के छै। ढीलो छै गे? नहि, ढील आब देखै छियौ। कहलियै ओ आबै है ना तऽ 4-5 दिन के छुट्टी लऽ कऽ अइहे। एको महीना जब हमरा यहाँ रहती, 10 दिन रहती। काल्हि अबै छी, आइयो जा कऽ काँय काँय कर लगत रहै छी जाय ला। रे दे। ओ छोड़ा के लोन करैत रहै छौ। गे, की कहियो माय, तू केहन घर हमरा बियाह कऽ देली से नहि देखै छी तू अपने केना करैत रहै छै। कहलकै हमरा धिया पुता नहि यऽ। धिया पुता नहि तऽ कहाँ से चलेले धिया पुता? एते लोक रह देखै छै बेटी एना के सुन। शादी, हाँ। तोरा टेंशन कथी के लै छी? तऽ कथी करिए? छोड़ा तऽ कोनो सामान एक जगह नहि रह दै छै, नी से नी नीचे नी कऽ दै बाबा छै। हमे जे कुछो खाइ छो लै छो, छोड़ा ओहि घर ओहि घर ओहि घर हुलुक बुलुक करै छै। बुढ़िया की खाइ छै, की लै छै? हाँ, सब बाप बात कहतो, बाप के फोन होता तऽ कहतो आ बुढ़िया के कहते कहै। बाप के सब बात कहते। माय के ई एक नंबर के गुंडा है, बुझली? काले भए गेल तोरा एकटा ई बड़का काल भए तऽ गेल। भऽ नहि गेल, आब की करिए? हमरा सुन, नसीबे में रहे तऽ सुन। हाँ। आब तऽ जान कऽ भए गेल। ओ तऽ कहलक हमरा बेटा बेटी नहि यऽ। आब ओकरा तोरा तऽ हम कए देलियौ। आब घरमे दए के छै बड़ धनी, बुझली? हाँ, से तऽ है, देखै छी है। अरे सुन ने। हाँ। एकटा बात करबही? कथी, कह ना। एहि छौड़ा के कोनो भाषा तू मारे के उपाय करी, हम मेजमान ल। मारे के? हाँ। गे, केना बुद्धि दै छै माय के? एकरा मारि देबै तऽ हमरा रहै देतै? केना मारि देबै गे? बुझतै तब ने। तू मेजमान हाथ मिला के मेजमाने हाथ से माराबी तू। केना करबै माय तऽ गे, कह। एलियो से तू छोड़ा गोड़ो लगेले एले हमरा। नहि, नहि आबै छै। ओ बाबू, जा बेर हम ओहि घर जाइ छियौ, ओहि घर छोड़ा के बच्चा आम खेलक कि दूध खेलक कि ओहि कटहर के कोर। एते हमरा रहै छै पीछा लागल, एते जहाँ जहाँ तऽ जहाँ जहाँ पीछा रहत लागल। खतो पीतो छिपा फेंक दो तऽ बस भागि जेतौ। कहै छलै, गै बुढ़िया, केना गै करतौ? गै बुढ़िया, ओ कथी छुबै छी से देखी। तऽ अखनी सतवा नहि बच्चा सब रहितियै पूजा करै छै। सतोटवा तखनी अपन नहि जे हमरा रहितै तऽ आनि आनि कऽ दैतियै खाय लए। तऽ आनि आनि कऽ आ ओ दैतौ। जाइ छै अपन पहरदारी मे देखै लए की लै छै, की खाइ छै। अपना बच्चा के करै छै तऽ अलग बात है, सतवा सतिल की केकर की तऽ होइ छै, देखै छी। अपन नहि रहै तऽ दौड़ कऽ गोड़ लगै लए तऽ जाइतियै। की करिए गे माय, हमरा तऽ की करू हम समझ में हमरा तऽ अपने बुझाइत रहे की करू की नहीं, लेकिन की करिए? कोई उपायो तऽ नहीं ना है जे करिए हमरा कुछो। एना सुन। हाँ। कोनो बात तू मेजमान के हाथ से एकरा मारा कहुना के। हाँ, हम ओकरे कहबै की। तोरा जेलो नहि हेतौ। हम तोरा कहबै। कोई कहबो न करतो ई मारलकै। अच्छा ठीक ना, हम कहबै कि ओकरे तोरा रखा नहीं डर तऽ कथी हमरे रहै छौ? ओकरे रखू नहीं तऽ हमरे रखू, दूगो में से एगो कर, बुझलियै? हाँ से कह। या तो हमरो छोड़ देते तऽ ठीक रहतै ना। ओकरा अपने अकछ लागि जेतै ने। गमे छै कि एकटा बोह केलू भागिए गेल, एकटा बोह केलू मरिए गेल। आ हमरा रोज तऽ छोड़िए नहि भागि सकलौ जेतै। अब की। आ ओ छोड़ि सकतै ना, छोड़तै तऽ ओकरा बोह हेतै नहि। हेतै नहीं, हाँ। जरूर ओकरा मारतै। सतवा बेटा है, के बियाह करतै? के करतै? ठीक हो माई, अच्छा ठीक हो। हाँ। अब अतो ना तो हम इहे उपाय लगबो, बुझली? अब इहे जल्दी हमरा बान्हि हम चलि जाइत रहलै रबड़ ले। ला ला बान्हि। गाड़ियो छूटि जेतौ, हमरा नहि सुझैत रहै अन्हारमे। अच्छा, ओहि ठीक खटा है। पटेरमे मुनका साँप कीड़ा रहै छै अन्हारमे। नहीं, जल्दी सवेरे सकाल पहुँच जा, पहुँचे तो हमरा फोन करेंगे, बुझली ना? आ ओना फुलबाड़ी और भूता रहै छै, हमरा डर होइत रहै। बे, भूत उत के नहीं डरो, भूत उत आप कहाँ पूछो। आ जाइए, अच्छा से रहिए आ। लागि हाँ। कनि चाउरो धए दियै, नहि छलै अपना चाउर। हम धऽ देलियै चाउर, मसाला सब कुछ हम धऽ देलियै, आटा उटा सब धऽ देलियै वो। कनि अचारो धए दियै। अचार हम बनलियै ताहि दिना, कहले कि हम मायके अचार देब, अचारो हम छियै धऽ देने। तू कला टेंशन लै छै? तोरा हम कहै से पहिले हम सब कुछ धऽ देले छी। एगो मोटा छोटा बात हम अपने नीकसँ बान्हि लै छी, बुझली? लेकिन छोड़ा के मेजमान हाथसँ मार मारबै के कोशिश करबै। एकदम हम पूरा कोशिश करबै, बुझली ने? मन टेंशन से नहीं। छोड़ा मन से तोरा ई पूरा तो चारो तो हमर खुंटा। टेंशन दूर हो जात आ जे भी कुछ हेतै सब हमर होतै, अपन बच्चा के होतै की। हाँ। अब सतवा सतली में जब हम मेहनत करे के कर के होइ छै सतवा, देखली? हाथ हिस्सा लए लेतो आ तब तऽ लेबे करतै। ई छोड़ा दुख देतौ। अखन तऽ मारैयो के उपाय छै। उहे उहे आधा के कहै छै कि हेतै, बुझली? एकरा तऽ हम पूरा कोशिश करबै। जवान हेतौ, हाथ नहि लगऽ देतौ ई छोड़ा। रुक, हम लाबै छियौ। गोड़ो टानल लग अपन नहि रहते तऽ माय हैया ले, सब कुछ धर लियो। माय के तऽ हे बौआ के दऽ दियाल रहो तऽ कपड़ा नहीं देलियो। बड़का बौआ के गोड़ छै ने। मेहमान के कहलियो तऽ कोट के हमरा ला चली। हाँ, तोरा ला ला देलको, पहन लिया, छुछुआई चल जाइए। बड़का काम करे छै ने। सब सिया दिए देखै छी? कथी देबो तोरा? तोरा कुछो नहीं देबो। कथी काम करै छै? एक भीड़ से माय के बर्तन धोए धोए के पड़ल है। के धोने देतै? एकरा सब बर्तन धोआ बुझली, सब सब काम कर। ए, खा ले तो से छीमा धोबे नहीं करता बर्तन। चल तोरा ला कहाँ तोला बच्चा भाग ले, जो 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 नी आ जाइ छै बीच में अथी करे। देखै छी केना कर बड़ा लगै छै? गहमा कोर छै। जिद्दा हो भगबो नहीं करतो। कहब करतू बराबर छै। कलकारबा नीक यार बैठ ने नीक आ सौती नीक मुँह सब लगै कट छै। नहि नीक। कोनो बात नहि। रे तो गेला देख ना माँ के कोना है केना। देखै छी एकरा कुछ करिया मारबो कलियन से कान है। हाँ। हां, एकरा जब करेजा के मन से ठकरा दो सीधे भले पर से के भागले जो। देखै छी जिद्दा। हाँ त पेन्हा देबो, पेन्हा देबो तोरा हम। पहन लीह आ छुछुआई चलीह आ भरि दिन खा लीह, बुझला? बड़ा पेन्हा दहमा, देबे कहत। बड़ा देखै छी दहमा। केना करै छी? हाँ पहन ले, छमका देबो, पहन लीह। मुंह नहीं काना बीच में देखा बौआ छेड़ काना मुंह जे लगै ले भाई ले। बुझै छै कथी है? आ देखी रे जिद्दा, देखी देखी जिद्दा। अरे, हाँ दाइ छोड़, दाइ छोड़। केना जिद्दा करले कोन लगै छै? देखै छी? आँय? तब कहै छै लौकी। भाग भाग यहाँ पर से, हमरा नजर लगै छै। चल जो जो छुछु हो जो जो जहाँ जेबे तहाँ जो। तऽ खाली केना कर लगले? आँय, आ तू कहै छी क ई बच्चा भऽ कऽ दिमाग सनका दै छै। नहि, पकठलहा पाकि गेल छै। बुझली ने? आइ बड़ तऽ माय बुझै के छै। कते 5000 के कोट कोट मंगल। देखलक कि दौड़ल गेल। दौड़ल ले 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 माय ले चल। चल, हमरा गाड़ी छूटि जाय। चल ना माय चल। हाँ चल चल चल। कोनो हाँ एकरा हम उपाय लगबै के कहलियै ने। हम तऽ एते दिन से नहि दिमाग लगबैत छलियै, आइ तू कहलियै ने, एकरा हम एते उपाय लगबे करबै। जमान जे हेतौ हाँ। बड़ी गुंडा छै, बड़ी जासूरी। देखै छियै अभी तऽ नहि टाइम के नीमक खराब भऽ गेल है। मेजमान के पेट में ढुकि कऽ कहुना मेजमान के अपना दिल में लए कऽ तब एकरा खतम। एकदम ओकरे से करेबै, हम नहीं करब, ओकरे से करेबै। हाँ चल मैं चल पहुँचे गेल होते। हम माय सवेरे सकाल चलि जेतै तब ने। हमहूँ हमर माय जे कहलकै हन बात से ठीके कहलकै हन। आइ हम उहे दिमाग लगेबै, अपने से नहीं मारबै, ओकरे चढ़ेबै कि तू एना से ना करू तभिए हम रहे घरमे गुजारा हेतै, तभिए हम नीक से रह पबै। नहि तऽ ई छौड़ा हमरा सनका कऽ पगला कऽ रहि गेलै। आइ अबै छै ने तऽ कहबै कि अहाँके ओकरे राखैके कि हमरे राखैके। आइ बोलबे नहि करै, बाते नहि करै पहिले। सुन न, एक बात सुन न, पापा ने 20 लाख रुपया कमेला हमरा गाम में। तो बर्दी मास में 5 दूर खराई ले बुझलिए, अब बड़ा सुपर मार्केट खोले के है। माय गे, एते पैसा अयलै, एतेमे छड़ा बाँटि लेतै की? तऽ सुनू ने, तऽ अहाँ सुपर मार्केट बनबऽ जा रहल छी तऽ ओ सब हमरा मंजूर है। अहाँ तऽ हमरा लेल एते करै छी, एतेक हमरा मानै छी, लेकिन हमरो एकटा बात अहाँ मानबै? कहू न, अहाँके बात हमरा मानै से कोनो भेलै या? लेकिन अहाँ कहू मानबै कि नहि से। मानब। मानबै? हाँ। अहाँ कसम खइयो तऽ हमरा कि अहाँके मानबै कि नहि हमर। कसम कसम खाइ खाउ। पड़तै? हाँ। जन कोन ई बात से अहाँ कसम खियबै छियै? नहि, अहाँ कसम खाउ, अहाँ वादा करू कि हाँ अहाँके बात ही मानब करब तऽ भी हम अहाँके बतायब। चल ठीक, कसम खाइ छी, अहाँके बात मानब। कब कहू तऽ। तऽ ठीक है, मानबै ने? हाँ। अच्छा ठीक है, हम कहै छी कि अहाँ ओ बच्चाके मारि दियौ। हे! सोच करे केन के बात कहै छी? तऽ की अभी अहाँ कसम खैलियन, एते हमरा मार मानै छी तऽ ओकरा लेल एगो बच्चा के नहि हम मारि सकलियन हमरा लेल? बेचारा टूबर टाबर है, न पढ़ै छी न लिखै छी, ओकरा में खर्चा करै छी, एतना तऽ खाली खाइ छी। कहू न। खाइ छै दिन भर, हमरा परेशान कऽ के देने, एकोटा काम करे नहि काज करे, कुछो के बच्चा नहि छै, कोनो कर्मक बच्चा नहि छै, तऽ बच्चा रहि कऽ की करतै? अहाँ हमरा से वादा केलियन, हमरा पूरा करबै कि नहि करबै से पहिले कहू, नहि तऽ हम नहि रहू अहाँके घरमे। भगवान, बच्चा केना मारबै कहू न? करैत रहब 10 गो शादी, बुझलियै ने? अभी हमरा मिल जेतै, हमरा कोन बाल बच्चा, अभी हमरा मिल जेतै एक से एक लड़का। अहाँके के मिलत? एगो बच्चा अभी परेशान कऽ के रखै दिन भर घरमे, कोई नहि पूछत। टेंशन सुन न, बच्चा केना मार देबै से कहू तऽ। हमरा जे कहली अहाँ वादा कैलियन, हमरा से कसम खैलियन, अगर हमरा से एतबे प्रेम यऽ तऽ हम बच्चा के मारि देबै तभी हम कुछो कहब, बुझली? हमरा ओ बच्चा नहीं चाही, हमरा तंग परेशान कऽ के रखि दैए। पहिलका घर रहलक, छोड़ि के चल गेल, दोसरो रहलक से मरिए गेल। ठीक है, करे पड़लै। ठीक है, तऽ कथी कहू, नहीं शर्त फिदा ले लू ना। नहीं, अभी हम कहि नहि देख, हम पत्थर पर लकीर के बराबर बाजै छियै। जे हम सोचि लै छियै जे हमरा करे के से अहाँ कसम खैली हन, बुझलियै? अहाँ करबै से नहीं करबै से हमरा हाँ चाही। माया ना लगे तनका हो के? हमरा कुछो के माया दे नहीं लगैया। दुइये गो में से एकटा हमरा जवाब दियौ, हाँ चाहे नहीं। की करू समझ में सोचि लू ना तऽ हम अपने नहीं, हम अहाँ खुद अहाँके घर से हम भागि जायब, हम अपने नहीं रहब। नहीं मानी बात हाँ? नहीं, हम नहीं मानब, कहली ना नहीं मानब। ओते बच्चा से प्रेम यऽ अहाँ तऽ कहै छलियै सबसे ज्यादा हम अहाँ से प्रेम करै छी, तऽ ओ बच्चा पर कते दया गेल अहाँके? एकर मतलब हमरा झूठे तले तसल्ली दिलाबै छलियै। ठीक छी तऽ आब की करे पड़लै। ठीक है तऽ ठीक है, अहाँके हम मारके लबै छी। ला लेकिन ई बात हमरा काल्हे होइके चाही, बुझलियै? हेतै। ठीक है, चल हमरा लेकिन ई काल्हि होइके चाही। हम अहाँ खाना उना लाबै छी। साला कैसन कथी करू, साला केना मारि दिया, केना मारि दिया। किया अहाँके टेंशन होइए? हमरा अहाँ पर तैयो विश्वास नहीं है, बुझली? अहाँ मारबै कि नहि मारबै से हम केना विश्वास करबै कि अहाँ मारि देलियै? आ केना हम समझब अहाँके कि अहाँ ठीके मारिए देलियै? हमरा आब अहाँ पर से विश्वास खत्म भऽ गेल, हमरा विश्वास नहीं होइए। विश्वास तनको नहीं हबे? नहीं, तनको विश्वास नहीं होइए। कहली ने अहाँ मारबै कि नहि मारबै, कि की करबै कि नहि करबै से हम केना देखबै? हम देखबै थोड़ा ही। एकटा आरो बात सुनू। कहू। ओहि बच्चा के कोर करेजी जे है जे मारि कऽ चीर कऽ एगो डब्बा दै छी, ताहिमे हमरा बंद कऽ कऽ हमरा ला लेते आयब। जब भी हम देखबै तभी हम विश्वास करब, नहि तऽ हम विश्वास नहि करब, बुझलियै? ई बात अहाँके माने पड़त, करे पड़त। अहाँ हमरा साथ शर्त लगे कैली हन आ कसम खैली, ई बात हमरा वादा पूरा कऽ कऽ दिखाओ, बुझली? ओना हम नहि विश्वास करब। एगो डब्बा हम ला ठीक है, कहली ना। अच्छा ठीक है, तऽ चलू खाना उना खाओ, टेंशन फ्री करियो, माइंड फ्री करू, ओते टेंशन नहीं करू। आब जब मारही के तऽ सोचे के की बात है। चलू आब आ भैया, आइ पप्पा तोरा मेला घूमबऽ ला ले जाइ छौ, बुझले ना? अरे अच्छा से माथा तसर दै छौ आ कुछो बोलिहे नहीं कि हल्ला गुल्ला नहीं करे, अच्छा से जइहे। ओना लोग कहतौ कि केना बंदर जकाँ बच्चा करै छै, देखै छी, बुझली ना? उठ उठ, कपड़ा पहिना दै छै नया कपड़ा, आ जे तोरा खायके मन होतौ ना से कहे पापा हम उ खेबै तऽ ओ खिला देत, बुझली ना? अरे अच्छा से जो। कहाँ गेलियै यौ? इहो जाइ छै तऽ कहाँ जाकऽ बैठ रहै छै से नहि जानी की सोचऽ लगलै से हमरा दिमाग। सुन ना। हाँ हाँ, बौआ, बोली। क्या कर देली बढ़िया से? हाँ, बुआ के खिया उआ देलियै हँ आ कपड़ा पर पहिना। सुनू ना, आ कहीं मिठाई उठाई खेतै तऽ कोई दोकान में मिलतै तऽ नीक जकाँ कोनो अच्छा चल मिठाई बता खिया। घुमा दै छी की। कतऽ पाबा तुम्हें? बाजार ले जाऊ तोरा रे। मेला ई बड़का लागल तहाँ ले जेतो देखावे। अलियू ई पकड़ू आ ई हाथ में ई पकड़ू, ले जाओ। चल। जाओ, जल्दी जाओ। आइ हमर काले दूर भऽ जेतै, आइ से हम एकदम फ्री, एकदम आजाद भऽ जेबै। ई हमर काल छलै, आइ से तऽ हम एकदम खुश भऽ गेलै, एकदम हम फ्री भऽ जेबै, एकदम आइ से पूरा ऐश के जिंदगी जीबै हम। हाँ, मेला ले जेबू ना। किया कतऽ लऽ जाइ छी? अरे गाछ पंगली ना, बुझली? तकर धार मोत भए गेलै, बुझली? तेरा पिजाबे ले जाइ छी बाजार। एक्शन। सुन ना, तोर माँ मार छलौ ना, बोले तोरा हॉस्टल में रख देले छी, बुझली? कपड़ा में सब घेरायल छै तोरा हॉस्टल में, बुझली? काल्हि खुनी, बुझली? आ नीके से पढ़िए बेटा, तोरे पर हमरा आस, बुझली? बहुत बड़ा आदमी बनिए, बुझली? ठीक है ना? आ तू डॉक्टर बनिए, तोरा डॉक्टर बनाऊ, बुझले? बड़का डॉक्टर बनिए तब देखा दी ओकरा कि कते बड़का तू बनी ना, तोरा अपने मान, बुझली बेटा? सब दिन बढ़िया से पढ़िए, कहीं ना हॉस्टल में वार्डन सबसे झगड़ा उगड़ा ना करिए की, आ मम्मी से मानी तो ओहि सबके कतौ नहीं से करिए की, ठीक छै? मौगी के साफ दिमाग न होई। मौगी अब की जाने गेले कि कहाँ से लेली करेजी, देखली बाजार से कोर करेजी किन के लाइली छी। मौगी कहै छली मार देबे लागी, यानी बेटा छलै केना बेटा के मार दी, केना दिल मानती बेटा के मार दे लागी। आ मौगी तब कहै छै सौतेली माँ, सौतेलिए माँ होइ छै। आइ तनि सौतेली माँ केकरो भेलै से भेतै। आ मौगी के तब करेजी कहलै छै लाबे लागी, कोर करेजी लेके ना देबै तऽ मौगी हटले भाग जेतै। ठीक है, या कतौ देने छलै कता मतलब खून लागले नहि छै, खून लगा दै छै, नहि तऽ मौगी कथी कि नहि बहुत संखेली मौगी है। मौगी के तऽ दिमागे होइ छै कथी करेजी ओकरा की मालूम। बाजार से खस्सी से लेके अयली छी, खस्सी के करेजी छै हाथो तो में लगा लै छी, कभी देखली मारली कह के जाइ छी घरे। मौगी के तऽ करे पड़लै, बेटा हमर बड़ी अच्छा आदमी छै, हे भगवान हमरा बेटा के डॉक्टर बना दिए, एहन बुद्धि दऽ कि बढ़िया से पढ़ लिख के डॉक्टर बने, एके गो हमर सपना भगवान, आइ दिन हम कुछ नहीं मांगब अहाँ से, प्लीज भगवान गोर लगै छी, हमरा बेटा के डॉक्टर बना दिअ, नहीं तऽ ई मौगी जिंदे मार देतै। जाइ छी लेटो हो गेलै, कभी कब तक कहली कह के। हमरा तऽ बुझाइए नहि कि कुछो कयने होती, हमरा नहि आ गेलियै। तू जे ने कहली तकर बदले ने हमरा बेटा के। चलू हम देलियै। अच्छा देखू, हमरा तब देखै छी पहिले। अरे बा, आब भेलै ने बात की? देखियौ, हाँ, आब हम इहे चाहै छलियै ना, तऽ हमरा विश्वास नहि हेतै कि अहाँ बेटाके मारतियै कि नहि, बुझली? आब अहाँके की भऽ गेल? किया एते टेंशन करे लगली? टेंशन, एके गो तऽ बेटा छलक हमर। बुझाइ छै जेना कि आब बेटा होबे नहि करतै, एकेटा उहे बेटा रहतै रह, बुझली? अभी तऽ दुइये महीना ने बियाह कैला भेल। तनको माया देने कहाँ? हमरा तनको माय दे नहि, जकरा जाय के छलै ओ गेलै, ओकरा प्रति हमरा कानि कऽ खींच कऽ अथी कऽ के की हेतै? चलू, ओहिसे मतलब नहि छै, ठीक ने? अहाँ ओते टेंशन नहि लियौ। देखियौ, आब ने भेलै छाड़ा के देह में एते करेजी छलै, देखियौ तऽ केहन लगै छै लाल लाल। तब छलै तऽ मजबूत की 4 दिन नहियो खाय ला दै छलै तैयो एकदम जिंदा छलै, चलै छलै, ते कुदै छलै। तनको माया नहि लगतै, 4 दिन खा देते रहते के। ए आ यहाँ जे मारि गेलै तऽ अहाँके माय नहि लागल? बस, बात खत्म करू। ओकर जिंदगी एतबे दिन के छै, तंग कऽ कऽ धऽ देत दुनू आदमी। तू मरवा देली कि हम मारली? अहे मारली ना, लेकिन बात खत्म कर, दुनू आदमी के जिंदगी तंग कऽ कऽ धऽ देत, बुझलियै? ओ गेलै से नीके गेलै, घर के काम चलि गेलै। चुप हो जाओ, अहाँ काम करू, जादू दास नहि रहू, बुझली ना? आ कोइ पूछतै तऽ की कहबै? लऽ गेलै नानी। कते कहले नहि जाला, तऽ ओकरा नानी आयल छलै तऽ बुझाइ छलै कि हमर नाती से काम करैया, ताहि दुआरे बुझाइए ले लऽ कऽ चलि गेल। चलू, आ एगो बात में एक नहीं होय के चाही, जे कहले से बात अहों कहबै या हमहूँ कहबै उहे बात, नहीं तऽ दुनू आदमी कनको बात ही हेतै तऽ लोक सब ज्ञान जेतै। चलू, उठू, अहाँ जाउ, हाथ पर धो, जब तक हम खाना लगाबै छी। आब हम एकरा की करबै? कलेजी के देखी तऽ, एते छला मचुआ के, एते देह में कलेजी छै, केहन लाल लाल लगै छै। रहै दै छै, कुत्ता बिल्ली हमरा गाँव घर में बहुत अबै छै, ओकरे दे देबै।